नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अपने। हम छी अक्षय। वाल्मीकि टाइगर रिजर्वक जंगलसँ निकलि कऽ आसपासक इलाकामे विचरण कऽ रहल आदमखोर बाघ लगातार लोकसभके अपन शिकार बनबैत जा रहल अछि। एखन धरि ई बाघ 7 गोटेक प्राण हरि चुकल अछि। तकरा बादो ई बाघ एखन धरि काबूमे नहि आबि सकल अछि। परिणामतः अब स्थानीय लोक गोलबंद होबऽ लगला अछि आ वन विभागक विरुद्ध आंदोलन के मूड में आबि गेल छथि। से स्थानीय लोकसभक आक्रोश के देखैत आदमखोर एहि बाघ के आब मारि देबाक आदेश दऽ देल गेल अछि। एहि लेल Bihar chief wild life warden एकटा शूटरक टीम सेहो गठित कऽ देलनि अछि। आइ साँझसँ बाघ के ताकि मारबाक ऑपरेशन शुरू कयल जायत। एहि काज के संपन्न करबाक जिम्मेदारी फॉरेस्ट विभाग आ बगहा पुलिस के देल गेल छैक, जकर जानकारी फॉरेस्ट विभागक प्रधान सचिव अरविंद चौधरी देलनि अछि। जनतब दी जे पछिला 12 सितंबर से लगातार एहि आदमखोर बाघक आतंक छै। एखन धरि ई बाघ 7 गोटेक अपन शिकार बना चुकल अछि। बगहाक जंगल से सटल गाम घरक लोक भयाक्रांत छथि। दिन से राति धरि बाघक चहलकदमी स्थानीय लोकसभक निन्न उड़ा रखने अछि। एहना में वन विभाग सेहो मारिते बेर रेस्क्यू करबाक कोशिश केलक, मुदा एखन धरि सफलता नहि भेट सकल अछि। से आब नियार भेलैक अछि जे एहि आदमखोर बाघ के देखते गोली मारल जाय। एहि लेल ड्रोनक सहयोग सँ बाघक लोकेशन देखल जा रहल छैक। मिथिला सहित देश दुनियाक हाल खबर लेल अपने लोकनि मिथिला चैप्टर के संग बनल रही। चैनल के सब्सक्राइब करब नहि बिसरी।